साथी सब अहाँ सब यूरोप के गांव देखऽ चाहै छी तऽ देखियौ अहाँ सबके यूरोप के गांव देखबै छी एहि के गांव केहन होइ छै। एहि के गांव में आबि के हमरा बहुते खुशी लागि रहल हबऽ, बहुते अच्छा लागि रहल हबऽ, बहुत नीक लागै छै। अपना सबके गांव से पूरे डिफरेंट छै, पूरा अलग छै। ई सब घर छै और एहि घर सबमे आदमी सब रहै छै, जेकि देखियौ कते नीक लागै छै। फूल सूल ई सब एहि के गांव भेल, एहि के घर सब भेल है ना। एहिमे आदमी सब रहै छै और ई हाईवे भेल है ना, कते नीक लागै छै। देखियौ तऽ ई पूरे घर सब भेलै, बुझलियै? पूरे ई घर सब छै। देखियौ एहिके घर सब केहन होइ छै। बहुते साथी सब देखऽ चाहै छै कि गाँव केहन होइ छै, कते नीक लागी। साथी सब एहिके गाँव देख के अहाँ सबके केहन लागल है ना? हमरा तऽ यह गाँवमे घुमिके बहुते इन्जॉय होइए, बहुते नीक लागि रहल हबऽ और आशा करै छी अहूँ सबके यूरोपके गाँव अच्छा लगैत होतै। कैला अपना सबके गाँवके एहिके गाँवके मे कम्पैरिजन करै छियै, तुलना करै छियै तऽ अपना सबके गाँव बुझाइ छै कते गरीब, कते मतलब नीचा, बहुत नीचा बुझाइ छै। लेकिन हम तऽ वही माटीसँ छी, वही देशसँ छी, तऽ प्यार हेबे करै, माया हेबे करै अपना गाँवके, अपना देशके, अपना जनताके है ना। लेकिन जब अइया हम आके देखै छी, महसूस करै छी, तऽ अइया पूरे चीज डिफरेंट है, पूरे चीज एते नीक लगै छै गाँवमे। अगर अहाँ सब एबै आओर अइया रहबै तऽ बुझायत कि हम कतऽ छी, नहि छी, पूरा मतलब दोसरे फीलिंग हो रहल छै अइया है ना। हर चीज डिफरेंट है, हर चीज अलग जकाँ लागि रहल छै पूरे। अइया देख छी घर, ई सब घर सब भेलै आओर केहन लागि रहल छै, कते नीक लागै छै कि घर, बहुते नीक लगै छै। आओर दुनू कतारी गाँव छै है ना। देखिए कुत्ता भी आबि गेल छै। केहन लागे साथी सब? वही देखियो हर घर में ये कुत्ता है, हर घर में कुत्ता अहाँके मिल जाए। जते ये घर छै प्रत्येक घर में एगो कुत्ता राखल रहै छै। ओ my God. साथी सब ई छोटा सा ब्लॉग वीडियो रहल यूरोप के गांव से। गांव में छी अखन, गांव में आयल छी घूमऽ लागी, देखऽ ला केहन है कि गांव होइ छै। पहिले तऽ हम सिटी में रहै छलियै और सिटी से आइ गांव दिस आयल छी घूमऽ ला और हमरा ये कि वातावरण देख के बहुत नीक लागल, बहुते खुशी भेल और सोचली कि ई वीडियो अहाँ सबके भी साथ में शेयर करी ताकि अहूँ सब जै देश में छी, जतऽ छी, ओहि से यूरोप के गांव के आनंद ले सकी। साथ ही सब वीडियो के जरूर शेयर कर देबै और एगो लाइक जरूर कर देबै। Thank you.